चूड़ा दही चिन्नी अचारिया हमरा बड़ नीक लगैया चूड़ा दही चिन्नी अचारिया हमरा बड़ नीक लगैया जजमान के है है जजमान के नीक छन बिचारिया हमरा बड़ नीक लगैया जजमान के नीक छन बिचारिया हमरा बड़ नीक लगैया सारू के सारू दुनू गोटा तऽ एकदम बहू के छोड़ कऽ आ एकदम पंडिताई में लागल छी अपना सब। सहिए कहै छै सारू आब तऽ कमाई के कोनो टेंशने नहि टेंशने नहि है कन घर परिवार कोनो टेंशन नहि पहिले जोड़ऽ पड़ै छलै आब तऽ कोनो नहि जाब या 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 अरे देखै छियै जजमान घर के ओतऽ जाइ छियै तऽ भरि पेट तऽ चूड़ा दही चीनी सब मिले जाइ है खाइ हाँ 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 हाँ। अब बुझियौ हमरा कोन दे दिक्कत अखन कतऽ जा रहल छियै से पता यऽ मरवाड़ी के ओतऽ आ मरवाड़ी ओतऽ तऽ बुझिते छियै 10 रंग के पकवान देतै खाइ लए डटि के खेबै पाँचो टुक कपड़ा मिलतै बर्तन बासन सब सब मिलतै बर्तन बासन के की करब बुझि गेलियै की करी बर्तन वाला साहब? दोकान बेच लेब ले तो साहब बर्तन वाला दोकान में चलब हाँ हाँ आ बर्तन वाला के दऽ देबै अपन आ जे पाइ हेतै से पाइ लऽ लेबै हाँ, हाँ। आ कपड़ा रहि गेलै कपड़ा के की करबै तऽ कपड़ा वाला दोकान लग जाके आ कपड़ा बेच देबै आ जे पाइ रहतै ओ पाइ के लऽ कऽ आ साँझ में खम्हा चलतै गरमा के सहिए कहै छै साहब तब तऽ और मजा हो जेतै एगो अधिया लेबै एक पैकेट सिगरेट लेबै हाँ। आ दुनू सारू बैठ कऽ आराम से डटि कऽ देबै आ तकर बाद भोरे जाय पड़तै हाया घाट सोझे अथी करबाबै लए श्राद्ध करबाबै लए हाया घाट में से मिलतै आँय, अपना सबके तऽ बलमहल मिलते रहै छै कोनो दिक्कते नहि नहि, नहि नहि। आगे नाथ ने पीछे पगा बिना छान के कूदेगा गे दाय गे दाय हमर घर वाला अते बड़का राजपाट अरज लेलखुन अते बड़का लेकिन एगो शौचालय बनाबऽ के नाम नहि लेलखुन एगो शौचालय नहि बनेलखुन अखनो हमरा डिब्बा में पानि भरि कऽ आ दोसर के खेत पथार में दोसर के गाछी में जाय पड़ैया लाज लगैत रहैया कि कोई कतौ से देख लेतै तऽ की कहतै देख कनिया मनिया भऽ कऽ केना अबै दोसर के गाछी वृक्षी में बैठै ला आँय अपना ओते बड़का खेत पथारी में बैठ रहतै तऽ नहि होतै लेकिन केना घर के बगल में बैठू आँय केना बैठू घर के बगल में जाय पड़तै बाहरे ने ओते रहै छी खाइ पियै छी ताहि दुआरे हम चलि अबै छी बाहर निकलि कऽ आ लाज लगैत रहैया कि कतौ से कोई देख नहि लिअ अखन दुपहर है कतौ कोई तरह देखाइ है जाइ छी आरामसँ कतौ बैठ रहै छियै हँ अखन अगल बगलमे कतौ कोई नहि देखाइ है एक काम करै छी ओही गाछ लग बैठ रहै छी इएह गाछ लग बैठ रहै छी बेसी दूर जाय तऽ नुए बहतरे कहीं भऽ नहि जाय नुए बहतरे कहीं भऽ नहि जाय गेदाय गेदाय कते दिक्कत होइ है एगो शौचालय बिना आँय दिन दुपहर लगै है तऽ कतहु चलि अबै छै रातिके जे लगै है तऽ औछिया काटि कऽ रहि जाइ छी घरमे भोरके इंतजार करैत रहै छी बाप रे बा कतहुसँ कोइ देख नहि लिए कते बड़का लाजवला बात भऽ जेतै सारू हँ सारू बहुते देर से चलै छियै यौ से तऽ सहिएमे कहै छियै यौ चलैत चलैत तऽ पेट डोलि गेलै अरे पेट जे डोलि गेलै तऽ झाड़ा से लागि गेल हमरा बुझलहुँ हमरो लागि गेल साहु यौ आ जाहि जजमानके ओतऽ खाय लए जेबै हँ तऽ ओहि जजमानके पेट खा अपना सबके पेट खाली रहतै तभिए खेबै आँय पेट खाली करबै तब ने खेबै तऽ उएह ने चलू ने उझलि दै छी आउ ने चलू आउ ने देखै छियै पोखरियो हेबे है हँ करत खोजैयो ने पड़तै पानि अते पानि छुकै लए बुझलहुँ सारू हँ सारू एना करू अहाँ एतै बैस जाउ एतै छै, बैस जाउ खजूरे गाछ लग ठीक छै ठीक छै बुझलहुँ आ हम बैस जाइ छी ओहि गाछ लग जाके ठीक छै की हँ हँ जय हो जय हो जय हो अरे खाली पेट रहे तऽ कनि दू कर बेसी अटल आ ओनामे की होइ कनि गुड़गुड़ाइत रहल तऽ खाइयो कनि मन उठा तऽ राखै दे दे आ बाद गे दाइ गे दाइ के देख के ताली मारि रहल है गे माय गे गे के देख के ताली मारि रहल है गाय बाप रे बा हाय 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 ई कोन चाल छै ई कोन चाल छै ई कोन चाल छै हाय जा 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 के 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 हम छथुन के हम छथुन हाय हिनका ला शरम न होइ छै हाय हाय, हाय। ई मौगी मेर बैठल छै साहब के बैठ गेलखिन हाय हाय आ हाय उनके देख के ताली मारै छथिन बड मन लगै छै देखै में जा, जा, हुनकर जा। बहू बेटी के बड़ मन लगै छै देखै में ए, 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 ई कोन चाल छै आ रोपो ना नहीं लगैयो पहिले केना नहीं लगैया आ केना नहीं लगैया मंत्र चप्पल खोल के मारे लागू ए ए बैठल देखल के तब के बैठ अरे गेल। पंडीजी आ ऊपर से छी ताली हम। मारे कथी है अरे पंडीजी पंडीजी छी चप्पल अहाँ किया मारबै अच्छा। अरे ताली तऽ हम खैनी हम सब बुझै छियै सब बुझै छियै चलन टीका छुछो के क क बोल पंडीजी छी पंडीजी ए, के ए, ए, कोई ए, नहीं मारत नहीं आ कुत्ता वाला चाल करै छथिन हाय। कुत्ता वाला हाय चाल हाय हाय कथी कुत्ता वाला के कथी कुत्ता वाला चाल की चाहलखिन हम पछाड़ी से ताकि के देख लेबै की चाहलखिन ये हो हम पछाड़ी से भगवान ताकि के देख लेबै हम तऽ एको बेर एम्हर आम्हर तकबो नहि केलियै ओ, तकबो नहि केलखिन। आ तकर बाद देखा ताहि कि दुआरे- तेहन मौगी है हमरा आरोप ताहि लगबै दुआरे पाँजर मारि के बैठ गेलखिन पाँजर मारि के कि मौगी नहीं बुझतै आहा, हा, हा। मौगी नहीं बुझतै अरे। हिनका के लगलै के लगलै हाँ। मौगी कुछ नहीं बचतै अरे। कुछ नहीं बचतै पीट तो देबै हम हाय। अरे चप्पल लगा के गोल जा, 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 जा। चप्पल लगा के हाय। यहाँ ने के ए, ए, लगा यहाँ हाय, ने हाय। कथी कथी फेर देखू कथी फेर देखू बुझलखिन? व्यवस्थित करू कथी? भेलै यौ कथी बुझलखिन ए सारू यौ की भेलै यौ यौ एगो लफड़ा भऽ गेल की लफड़ा यौ सारू के करिए के करिए हम के हिनका ए, के बाजै है? गाँव समाज के यौ लोग के सारू बाजै है। यौ हम की जाने गेलियै ई मौगी बगल में बैसल है हम तऽ एतऽ बैस कऽ खैनी चुनबै लगलियै कहलियै कि खैनी चुना लै छी तकर बाद ठोर में धऽ लेब तब झाड़ा फिरब आ ई मौगी बगले में बैसल हबे कोई हमरा देख के ताली मारल ओते गाछी अहाँके वृक्ष आदत यऽ खैनी खायके तऽ ताली नहि मारबै उएह ना है? ई ओते सब गाछी एकदम वृक्ष फंसबै नहि देखल। जाइयौ। ओते गाछी वृक्ष नहि देखल है। आ जाहि गाछ लग हम छली बैसल उएह गाछ लग जाके बैसलखिन। देखियो ओएह जनाना गाछ लग सबके जाके। हम देखबो नहि करै छी कोनो दृष्टि से ओहो, हम बड नीक सब सब समझै छी बड नीक सब समझै छी कि झूठो के चरण फटक्का लगा क चरण फटक्का लगा जा, के जा। ई चाहै छी हाय, किया भगवान चरण सब- फटक्का सब- से ओह। हे, देखी देख देख छोड़बै नहि हम छोड़बै अरे नहि हम हमर- तऽ सबके बोला के हम आ मारि खिएबै एकरा कि जा। हमरा छुप छुप के देखै छल छुप छुप के हमरा देखै छल एहन करनी अरे हम अपना एहन बहू के तऽ चाहै हम छी एक नजर देखबे नहि करै छी आँय, पंडीजी छी आ अपना बहू के हम छोड़ि देलहुँ दुनू सारू मिल के आँय, अच्छा गदैया आ गदैया पंडिताई में घुसि गेल छी ओहो। आ तकर बाद अहाँ एहन तरह के बात करै छी ओ जे पर साधु संत रहे ओहने अंदर से एक नंबर के छिनार रहे है ए, एक नंबर के छिनार रहै छै। कथी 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 छोड़ देबै ए, छोड़ मारै देबै, छी कथी आँय? अरे मारै किया छी हमरा आँय, पाप चढ़त अहाँके पाप नहि चढ़त आ ई जे देखल गए हमर पछाड़ी से अथी ऊ कऽ नहि बैठ देखलक कऽ, हन। ऊ नहि पाप चढ़लै एकरा नहि पाप बुझियौ चढ़लै साहु। कि मौगी मेहर के केना देखै छियै हे। एकरा लग केना बैठै है आरोप लगबै से पहिले कोनो बात बुझियौ आरोप ककरो नहि ऊपर लगा कथी दियौ। बुझियै आँय, बुझियै कथी हम हम गलत हम गलत आँय, नहीं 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 गलत ई कहाँ रे गलत तऽ हम छियै ने हम छियै गलत हम चारू कतन देख विचार के तब जाके ओहि लए बैठलियै आ इसे आबि के बैठ रहलखिन हट, हमरा बगल हट, में की हट। सोचलखिन ई अरे हम- बैठे से पहिले देखलखिन हे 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 जा जा देखलखिन कन्या के पंडित जी के कन्या के मार छियै किया अरे नहि मारियै? देखियौ सरकार देखियौ हमरा बिना मतलब के मारि रहल है आँय, एकरा अपना बात- लाज बात शरम की हेबे नहि भेलै? करे केना नहि हमरा भैया। पंडित जी बात की भेलै बात की भेलै ये देखथुन भैया हम छलियै गाछी वृक्ष लग बैठल हाँ। हम चारू कतन देख विचार के तकर बाद बैठलियै कहले दोपहर के समय छै कोई कतौ नहि छै आ से ई पंडित जी आबि के हमरा बगल में बैठल के चुपचापे आ उनके देख देख के हमरा ताली मारे छल है है पर्थी था आदमी शरम लागे छै हां शरम लागे छै यौ यौ खैनी है देखियौ हमरा हाथ में हेबे है आँय, खैनी लोक लगबै है तऽ ताली तऽ मारबे करतै आँय, ई तऽ बात तऽ वाजिब सही गप है भैया ई की कहै छथिन बात सही है हम ओहि गाछ लग बैठलियै तऽ चारू बगल देख विचार के कोई कतौ नहि छलै अगर ई बुढ़वा पंडित बा बैठलै ओहि लग ए! देख विचार के बैठतै ए! कन्या कन्या हमर बात सुनू अहों के एहिमे गलती है कथी गलती है गलती एहि दुआरे यऽ खेल खेलाइ घर जाइ। तऽ अहाँ चिक्कन बना लेलहुँ आ एगो बाथरूम नहि बनेलहुँ लैट्रिन बाथरूम हट। हँ आ वन बाध में चलि आबै छियै ना जाने की गुजरैत होतै के नहि गुजरैत होतै साँप कीड़ा जंगल झाड़ अहाँ अपन के ख्याल नहि रखै छियै दूसरा के दोषी समझै समझै छियै ई बात हम बुझलियै ई बुझलियै लेकिन देख विचार के बैठे के चाही न कि कतऽ के है नहीं है के हट। आ बेटी पुतोह बैसल है के बैसल मान है लिया कि खेल खेलै छी अहाँ, खेल खेलै छी पंडीजी। हम खेल अपन खेलै दोख छियै। है नहीं हमर दोख बेसी लाज शरम होइ छै तऽ अपना घर में पर पंडित जी शौचालय पंडित बना जी लेतो पंडित जी झगड़ा नहीं करू, झगड़ा आ नहीं करू। हमरा उनटले मारि बैठलो चप्पल अरे झगड़ा नहीं करू, हम सुलझा नीक देब। नहीं हैत, नीक नहीं हैत। कथी नीक नहीं होता है? नीक तऽ से नहि हैत। से कत रहै ये, से कत रहै ये। बीकानेर बैगन कमाबै छथुन। बैगने कमावत कमावत रौद में लूह लग जात अहाँके, साकी रौद में लूह लग जात। अरे झगड़ा नहीं आ टीना करू, बिदर चलि सुनू, जात। झगड़ा नहीं करू। बेसी बाजब तऽ। पंडित जी जे भेलै से हो गेलै, रहने रहने दियौ। हाँ, मान ली अहूँके कनि गलती है कि एम्हर उम्हर देख लियके चाही। फट हे, फट। हमर गलती छै। बहुत बान छै कनिया, देखू दोपहर के समय छै, अहाँके सोचबाके चाही कि अकेला नहि जाय कतहु। आ सबसे पहली बात है लैट्रिन बाथरूम घर में बना लिअ तऽ कतहु बाहर नहि निकले पड़े। अरे बन बात छै, ना जाने की हैत की नहि हैत, के देखलक हन। ई तऽ सही कहै छै, लेट्रिन घर में बनावे के चाही, बनावे के चाही। ओइ अपन मर्दवा के फोन कऽ के तऽ एहि बात ला हम 10 गो गारि पढ़बै। हट। जब तक नहीं बनेतै घर में घर में तब तक हम आओ, गारि झगड़ा पढ़बै। करियौ। गारि पढ़बै। सास ससुर या सास ससुर झगड़ा करियौ। रोज हमरा खेप- दिया, हमरा बाबा लैट्रिन बाथरूम बना के घर में। आइ वएह होतै। शौचालय। ई शौचालय वाला बात पर महाभारत कर देबै हम घर में। कथी? तबे हमरा बना के दू तकर बात कुछो। गाल में लिपस्टिक लगेला से होय है। एनाही। एते बड़का मंगलसूत्र पहिरला से होय है, चमचिकनी बनला से होय है। हे? अगर घर में शौचालय बनेबा तैसे नहीं। अच्छा हमरा जे कहै छथिन हिनका रोज रोज मीट मांस मुर्गा खेबे करबा, उ चाहबे करी, आ एगो शौचालय बना लेता त तै कर अरे ककरा नहीं, पैसा मीट नहीं मार- या घर वाला के नहीं मीट मार का खा के बात अहाँ एगो करैया। बढ़िया सा कहियो अपने सास ससुर के, अपना घर वाला के कहियो कि शौचालय बना के दिया। उ तऽ आ बनबे नहीं बना के दै है तऽ अहाँ नहिरा भागि जाओ। उ बात हम छओ बुझलियै, महीना, उ एक तऽ साल हम रहू कर- नहिरा में। उ तऽ हम आब करबे करबै, करबे करबै, लेकिन एकरो सोचे के चाही ना केना हमरा बगल में आबि के बैठ गेलखिन। अरे हम बोल केना बात बगल है, में बैठ लोग सब आबत अरे जात गाछी रहै बिरछी छै। है कन कोई कैमरो से एले मर्द पुरुष हाँ। एले बैस गेले कतौ। हाँ, चलू, अहाँ तऽ जनाना छलो, कोन बात अहाँके छै? तऽ लाज शरम होइके चाही। हमरे लाज शरम हस्से ने लाज शरम ना करब। तऽ मौगिया मेहर लाज शरम करू, मर्दवा के लाज शरम नहि। मर्द के अच्छा, बात जाओ, जाओ। शरम। जाओ, जाओ, अरे जाओ। मर्द भेले खुला साँप, कहना खुला केनियो साँप। चढ़ि गेल, कहलकै जे। केकरो जजात खा गेल, जाओ, कोई जाओ, ओकरा कुछ कहै है? मरबा है धक, एहन खुला साँड़ के जाओ, मरबा जाओ। है धक। बात करैया दोसर के दोष, अपन दोष से ना दोसर के दोष, बुझलिए सर? सहिए में कहै छियै सर, फंसबै के चक्कर में अथी करै छै अपना सबके। बुझिए तो सब्सक्राइबर बाबू। हाँ, अरे बेसी लाज शरम होइ है तो यहाँ एगो घर में शौचालय बना लिया, आ शौचालय में सोच करू, आ खुले आम में करबै तऽ बाहर भीतर में करबै तऽ बाहर भीतर में तऽ बुझिते छियै मर्द पुरुष चलै है के रास्ता पेरा। हाँ, कखन कोन गाछ लग जाके बैस जेतै, कतऽ की हेतै तऽ ओ तऽ देखबे करत ने यौ। इज्जत प्रतिष्ठा तऽ अहेँके गेल, हमर की जेतै? हाँ, मर्द पुरुषके कुछ जाइ है इज्जत तऽ बुरा है केना जनाना के नहि यौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, नूने रोटी खाओ लेकिन घरमे एगो शौचालय बना लिया पहिले। सबसे पहिले जरूरी है कन घरमे शौचालय, ताकि घरके इज्जत घरेमे बचल रहत, एना नहि बेइज्जती सुनै पड़त बाध बनमे।